श्री श्यामचारी जी, विशिष्ट अतिथि श्री अजीत राय जी, श्री दाजी सालकर जी, स्त्रीगण, पुरुषगण, बटुकलाल और सबटा भगवती जे छथि, सबके एहिठाम हार्दिक स्वागत। हमरा कहल गेल कि एहि बेर अहाँ मैथिलीएमे बाजब आ हिंदी और अंग्रेजी के शब्द नहीं हुए, तऽ हम कोशिश करब कि मैथिलीमे बाजब। चूँकि एखन ऑलरेडी हमसब पाछाँ चलि रहल छी समयसँ, तऽ सबसँ पहिने तऽ एहि सावन मासमे अहाँ सब गोवा के हर क्षेत्र से आयल छी और अपन समय देने छी, ओकरा लेल अहाँ सबके बहुत बहुत आभार। और अहिना अहाँ सबके हमेशा सहयोग हुए। हर साल हमसब कोशिश करै छी कि किछु नया करी, किछु आगाँ बढ़ी। तऽ एहि बेर जेना दू चीज भेल कि स्मारिका पब्लिश भेल और माधव राय जी कलाकार आयल छथि, जकर अहाँ सब बहुत देरसँ इंतजार कऽ रहल छी। तऽ हम बेसी ओहि सबमे समय नहि लेब, अहाँ जल्दी से जल्दी ओहि प्रोग्रामके लाभ उठाउ और एन्जॉय करू। अहिना अहाँ सब सहयोग दियौ। बहुत बहुत धन्यवाद सबके।